अरे पागल करे पगली लगा के फेयर लवली, ई पागल करे पगली, ई पागल करे लवली लगा के फेयर लवली। सब दिन के दरुआ के दरुए रह जती। ए ए ए, हमरा नाम नहीं कहू आ बाऊ के हम पिए ले। हम मोर नाम धक के गीत गाउ छिया। वही के नाम एकर लवली है। है ना है। हाँ? ई दरुआ लोग टोल में नाम है लवली। हां बेसी सुनने छी। हम वही टोल के लोग लग रहे। ओहने एहने आदमी धरती पर बोझ है कि मर जते त भगवानों के राहत मिलते आ दुनिया के लोगों के जे भने के दरुआ दुनिया से कम भेल। ए देखियो पागल शराब दुनिया। पकड़ अपना साई के शराब पियो ना। ओही के विदेश में यार पेटी में बक्सा बंद होगा। ओही के भाई एक पेटी में बक्सा बक्सा। ये। हमर साइकिल या क्या हमर साइकिल 200 बरस दिया। तो हमरा हम मर जा हम अहाँ के नाना के कमाल खा के जी गू छी। खा के आयल छी, गू खा के देखै ने छी इह इह कर छी। अखिन ते हम बेसी हमर नमहरी जब करला तऽ हम थू केहन आदमी सब मुंह लगा लेली दरुआ खानदान के दरुए ने बजतै। थू ए अहाँ के खानदान पर बढ़िया कहे ना कहे ना। ए सार लुच्चा लफंगा पिया भंग पिया सब अहाँ के खानदान में है। ए ओही के खानदान जी का है गोटी काबरा सुइया लिया वाला अपने कोन ना से खा लेने छी। अहाँ के खानदान पर बढ़िया काल्हि हो रही पीना माइक में। तेना अपन खानदान पर बढ़िया हम हमर देख ला। खानदान में सुपारियो नहीं खाई। देख ला। चल, चल। ए, ए, मोगी भागत जे लथार मारे छी। रोक मोगी तू ई लथार के परिणाम तरफ बड़का भोग पड़तो। ये रूप चढ़वा है। सीरियलो नहि गेलै बुझाइ है, सर्च करै छै दिएबे नहि करै छै, बुझाइ लेट से डालतै, राति के देखऽ पड़तै सीरियल। ई मर्दबो कतऽ चलि गेलै? भौजी देखियौ तऽ नीक लागै छै। ये दाऊ ये दाऊ ये दैया। मना किए देबै? आ ये ई फाटल चिटल कता करि पड़ै छी? फाटल छै हे भौजी। आ ये पूरा ढोरी देखाय दे, ये ना करबै तऽ पूरा ढोरी देखा जाय। ये भौजी अहाँके मालूम नहीं है ई ट्रेनिंग में छै अभी फैशन में। ए फैशन में छै ये तो भांगल ये तो भांग लिया और एक दिन छिन भांग लिया कपड़ा के तब निक लगत फैशन है। अहिना किन लिए छै खरीद लिए छै तऽ कथी इएह छै हमर लगन तऽ की लगाओ? आ ये कमे पैसा लेलक से? 1000 एक गो। गे दैया 3 गो अथी लेतिए भेस्ट पिन्है ले 1000 में। ई कहले ये फाटल चिटल फैशन पिहनतै। ये भौजी सब अभी कथी इएह कथी कथी कहला? लगाओ? हैं अहाँ के बहिन के ई फाटल चिटल पेन आ छोरा सब के देखबै ले बड़ नीक लगे है, देखियौ ना। ये ना चुप ये स्टैंडर्ड जमाना है तो पहनबो नहीं करै छी कर। ये स्टैंडर्ड जमाना छै ना तब ओते का जींस के पहनना छै वो नहीं देखात कुछो, ये तो तक पहन ये तो तक पहन। अतबो अतबो पेंट लगाए है बाजार में। हे बाजार के बाजार में रह। गाम में छै तो तो तू हम फूल तो पेंट केना लगेले ओकरा छियै। छी डॉट। हमरा पित लगे ये ने कपड़ा हम नहीं देख सकै छियै, जब औरत के लिए ना के देह हाथ झापल नहीं रहतै त औरत के लेबै। देख ला भैया भौजी के समझा ला तले जे जलत रहे छै। अखन ओहने जमाना है ओहने पहने नहीं नहीं हां, बुझल। ओहने जमाना है ओहने पहने हमरो लाग दे दुगो खरीद के हां, दुगो। देखलिए देखला हम कहलिए ना मन लागे छै ओकरो मन लागे। तोरा पर नहीं शोभतौ ओकर गोर दे है तो शोभै और तोरा कारी दे में शोभतौ। हे हमू मेकअप करा के आ तब पहनबो। सब हां। लगतन तोरा तो बड़ नीक लगतौ ने तोरा। हम जे पाता छी सारे तोहर देह पसरा ले कनि खा चुप ना मारू हम। ए पाता मुँह छी लगबै तबे। छै। एकटा बात सुन लियौ हम कहि देली एहन ड्रेस पिन्हनाइ नहि हेतै घर में बुझलियै कि नहि? कखन कीन के राखि के दियौ। ओ तो कथी हमरा बियाह भेल छै हम तोरा जकाँ साड़ी पिन्हले रहबा। त हम साड़ी पहिनल नहि कहै छी अहाँके, कुर्ता सलवार पहिनियौ, भेस्ट त त गाबै छी उ पहिनियौ। किया पिन्ह हमरा जे मन लागै से आरा पिन्ह। हेराइ छी केला कर छी तो। हम से नहि कहै छी देखै ले लोग है छोरा सब टक टक ढोरिये पर तकतै। ढोरिये पर ताकतै। के लोग? साड़ी बाबा के ढोरी में नहि ताकतौ, ओ ए, ये ना तो जो कतऽ जाइ छला कतऽ जाइ छला तो? हम जाइ छियै बाजार। तो जो बाजार जो। ये कुछो नहि कहलियै। कह कथी कहियै? अगर ओहने जमाना चली फैशन के जमाना त हम कथी ओकरा ठोट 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 तोरा चलिए। मतलब हमरा एते बोल के कोनो फायदा नहि। आँय? खाली भैंसी जी का हो गया इतना। आइए एक रति ओते छोट कपड़ा नहीं पहनते तो कथी होई? मान के चल कते दिना रह गेलिया आँय जवान है देख सुन के कतो बियाह करा देब कहीं के दिना। हाँ, हाँ, नहीं रे मत अच्छा दैया ससुरा जात न तो पता चलत झाड़ू लग झाटत बहिन के। झाड़ते ओकरा ला खाय ला भेला। ओइ एकटा चल। एकटा पाइ ठीक से गेलै एको गो लगल केना आने पड़तै। मार न मार न के देखता मार जोर से तोरा लेकिन भऽ गेल आब पियल बुझलियै। देखी हम तोरा सिखा दी कथी तू पिय आ तोर मम्मी तऽ लवली हौ तो ओकर नाम ऊंचा कर। कथी करबी? ऊंचा। हाँ ऊंचा, नाम ओकर ऊंचा रहता है। तो काल के दिन चुनाव लड़तो तो तोहर मम्मी जीततो। हौ उ बात छोड़, हमर मम्मी कहे खाली पढ़ के लागी। तोर अरे तोहर मम्मी तोरा गधा बन बचा है। ई पीबे तो आइस के जिंदगी जीबे, आइस के ले रे। ई जिंदगी जते मजा है ना तते तोरा कोनो चीज में मजा नहीं है। हां ठीक है कहै छ। बुझली ना? पी न रे पी न, चोरा ले ली पी पी जिमदार जी का कचरा रे छे हाथ में जाके सिगरेट पी छे, डर नहीं छे तू चियाते ताके कपड़ा हाथ में धोए पहने छे। हां तो लाज नहीं लगे। आ तू तू जे सिखावे छे तोरा लाज लगे छे? ओतबे बच्चा बच्चा के बिगाड़े छे। चुप रह, तोरा के सिखा देलको इतने छोट छोट पहना के? आई तो चलती में छे तो लगाले छे, तोरा के भेज छे चलती में काने जो ऐसा पहन जावे छे उड़ेर जेबे काले परसू में। आ तू ही उड़ार के आइले भी दोसर छोड़ी गया बेसी बुझाय छे। ओतबे टा के बच्चा के केना बिगाड़े है दूध पिया बच्चा के। गुरा बुझा सब तरी वाली के लक्षण पकड़ लेल के कनन। ए बेसी बोझ नै, ए तोरा तोर मम्मी के काम कहबो तोर बेटा सिगरेट पिए छो। कचरो के के गेले ऐसा अपन काम से काम रख, भाग ऐसा काम से काम रखे हम त कहबे करबो। बेसी जे बुझाय छी जो पहले अपना कपड़ा लत्ता पर ध्यान दही। चल चल ई बड़ा बप जेठी सब जानै छै ते हमर खोपड़ी में बैठ रहल रहे छै आ सिगरेट टानैत रहै छै। आ ये तो हम कहे ना छोड़बे न करतै। हमरा कतऽ गेलै? कह गेलै एके भोरे, कहलकै माय अबै छी, अखनी तकली नहि एलै। कथी करियै? पढ़ि कऽ एलै आ गेलै खेलऽ, तखनी तोरी नहि आएलै। कतऽ गेल छली रे? गाछी में गेल छलियै बुलो। अरे बेटा केना गेलै? अब तऽ रौदा देखै करका रौदा में जाइके जरूरी है गाछी में, घरे में रहबे तऽ। अरे सिगरेट पीने छी तू? नहीं। अखन हा करता तू सिगरेट नहीं छी पीने? जब बोलिया हम कतऽ पियै छियै, ओहि कात में छोरा पियै। आई उ छोरा पीता तो बिगन देतै। तू सिगरेट पीने छी कि नहीं से ना ये भौजी सहिए कहै छी अहाँ, हम देखलु अहाँ के बेटा के सिगरेट पियै त। सिगरेट पिए देखलियै के छलैया उ महान आदमी? उ रूपचंद दरुआ नहीं है मेहा। गई ये काजल अहाँ भने ना कर दे रे, तू पीली कि नहीं सको? हम समझाबो कर लियो नहीं मानलको बात। हां भने हमरा कह देली तू सिगरेट पीबी, सिगरेट पीबी तू गांजा पिए थबी कि जेने साथ आइ तो ड्रग्स खाइ थबी रे, तब सुखाइ जाइ छी दिने दिने, तब सुखाइ जाइ छी के करू रूपचंद सिगरेट पिएला? अब न पीबी तोरा हम ओही लागिया तो रखने छ, शहर नहीं पठाबी छु बात कही कथी शहर पठा नहीं पठाबी छु हमर बेटा अकेला रहत केना रह। अब तू दरुआ बंदा आइ उ दहबे कर दरुआ खानदान के। हम समझाइ छलियो तो मुहे मुंह लागै छली, हम केना लागै तू तोरा से जेठौ कि आइ तोरा गलत बात सिखेता आइ। हमरा कहे जे अत बेटा के कपड़ा कथि ले लगाइले छी तू? हम पीबै ना ओकरा कपड़ा पर कमेंट कर आ अपना जे सिगरेट पीबै ताके लोक नहीं कमेंट करतै। जाओ एक काजल एक लाया देखबै छी सिगरेट सिगरेट पे तो घर में जगा दे और हम देखबै छी मुँह चीरा के। रौदी पड़ा देलकै भगवान के एको बेर चाय खाय जे किसान मरे है दारू में जाय ये उठ जा के छे के छे तोरी हम तोरे बज्जर खसुआ हमरा बेटा के तू सिगरेट पीबा के लागी सिखैली केला आय अरे दिमाग खराब हो गेला आगे दिमाग खराब। नशा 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 उतारू न पहिले, नशा उतारू न पहिले। देखियो जानी जाए त हम हाथ नोट बिचा उठाब त एकोटा तू हमरा कह तोरा के ई परमिशन देलकौ कि घुरघुरा के तू सिगरेट पियाई गांजा पियाई जे पियाई के से पूछनी है? अबे जे हां न करू अन संठ ने बाज हमरा लग कर जाओ ऐसा हम कहै छी नहीं निमन बात होता अगर सही बात ने बजली तो चप्पल खोल के मुंह में कोच देब। बेसी हम पिए छी अपना पैसा के पिए छी आ कोनो सार के हम पिएबो नहीं करै छी। हमरा बेटा के पियली ने काजल के ना कहल गया काजल देखने छल कि नहीं अहाँ के से कहू पहिले कहू ना कहू तो है है वो तो छोरी अपने बिगड़ल है। वो छोरी देखो तो गांव में भरल गांव में इतने इतने कपड़ा पहन के चले है। साड़ी में पेटे देखा है आ साड़ी में नहीं देखा है शरीर से है जवान जवान छोरी तो उतने तो कपड़ा पहन हम देखियो आके पॉइंट पाओ की बेसी बात के गोल गोल घुमा ले। हमर बेटा के हाथ सिगरेट कथि ले पियलिए जाके कंप्लेन कर दे पुलिस थाना में कि छोट बच्चा के बिगाड़ रहल करके। ए हमारे ये बात नहीं भाई कहीं जमाने बाबू ये बात नहीं है ये अपना दलान में हल्ला करे समझे ये रूपचंद मालूम ले कन्या पुलिस के धमकी दे छी हमरा। हां कौन सा पुलिस रखत हमरा? ए हमर के लागत ए हमर बेटा के बिगाड़ में हाथ आके निकलल तो बुट्टी बुट्टी काट के फेंक देब। देखियो अस्थिर पकड़ हो। हाँ। अहाँके बेटा सिगरेट किन के लेलक। हाँ। हम चलियो खोपड़ी में। हाँ। शराब पी लग, हम पीबे लिए नहीं। देखियो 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 देखियो, अभिये कह के हम नहीं पिए नहीं छिकौ वहाँ आए। हम आ तकर बाद में हमर छोट बेटा के सिगरेट पीबा ला सिखबै है, नीमन बात हो से कहू हमरा। डमरू डमरू, तू एगो बात कह, तू हमरा ले एबा आ तू खुला दारू पीबा मरबा, ओइके जिम्मेवारी हम तो नहीं लेब ने हो। देखियो छोट बच्चा के बिना के हाथ के सर छोटका धिया पुता के सिगरेट करा पीबी ठीक है। सार बिगड़ल है अपना। ए सी नंबर के बिगड़ल त अहाँ छियै, दारू आ गांजा पी पी के नर नर करना फिरै छियै। ई सर 24 घंटा रही दारू पीने, 24 घंटा। अहाँ दुनू कहू ओकर कि एकरा की कहल जाय, हमरा पीत लहरैया। आ कहै छलैया हमरो की कहै छै ननैद के जिसकेलकैया आ ये कथी हाँ। मनमे है, ये कथी मनमे है? ये देखियो, हाथ में उठाओ के दी। ऐसा रे ना। हाथ नहीं उठा। सर वैसा बढ़िया भैंसी के मुंह पी लेते। ए डमरू भैया, तू केहन बात बोल छै? रसा हमरा कहै छै भैया हमर बहिन के लगतौ तोरा। आइ बहु लगता बहु निर्लज पतित कहीं। एकर बहिन होत, एकर बहिन अकर मचा के कोख से जन्म। ये ये सर, ये एकरे लबरी चलते- लबरी एना आ नहीं जिसके लिए बच्चा किया हमरा बच्चा के सिखलिए। जिसके हैं? ये जे धिया पुता के जे गांजा भांग पिए ले जे सिखबै छियै ना, नीक वाला बात नहीं है, बुझलियै कि बुझि गेलियै अहाँके पिलुआ दूरा पर। फरात नख में बाछा भैया ई निर्लज आ पतित। कोनो बात भौजी, अहाँके दूरा पर जीते द्वारा मार छी ना। ए दूरा पर छे, चल सर रोड पर चल त, चल चल। चल चल। आ पहिले सर अब जाने के लगा आप थू रे। सर सर, ए ए, रुक ए ए, रुक ए ए, रुक, बर्दाश्त करै छी हम। कथी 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 बर्दाश्त कर छियै? देखियो, हमारे द्वारा बर्दाश्त करै छी कि लबरी लबरी के घर ही है कि सब तरिया घर है। आ दुनू के दूरे पर है ना। हे वो के बात नहीं बनो, घर में जाकर धुई से देबो आ एक तो करे सब चौराहा पे 10 जूता मारतो ना तोरा धन दरवा के तो कोई नहीं कुछ बचती कुत्ता कोई। अब बाबा सर आएले। कहाँ ये या भाग गेले रे बच्चा खसला रे। ई ई कोई फुटा जात की टोला में रहते सबके बेटा बेटी सबके बिगाड़ के कोई तो अपने बाल बच्चे के घर से नहीं निकलतो, अपन छोरा के दुधरा फुला देबे मारते मारते। सिगरेट पी के मुंह जगन है दीदी, बात छोड़। छोरा के सही दिला कतो नहीं जात हो, बुझला कि पढ़ू नहीं जान बात रखा रे। ई सर पहिने रूपचनमा कहाँ एना करे छलै? हमरा या 2-3 महीना से सर दारू पिए लगलै यार। हमरा बुझाय कि छोरी के चक्कर छलैया ना, तहिया से बेसी एना करऽ लगलै ये। छोड़ दियौ।